कप चाय दी। चाय लेबै? जी। अच्छा अच्छा दै छी, दै छी। भऽ गेलै भऽ गेलै, चाय भऽ गेलै। ओ दुखन भैया एगो चाय बनावा तो। अच्छा बैठा बैठा बैठा, भऽ गेलै भऽ गेलै। जल्दी बनावा की बाहर जाए के छै। कते उकतायल छ, भऽ त गेलै, रुका ना। बनावा बनावा। किनका देर बैठबा नहीं त केना होतै से कहा। बनावा ना बनावा। हमरा स्पेशल चाय किनका देर बैठे पड़तै ने। दुखन भैया चल अला। हां हां चल अला। की हाल खबर है? सब ठीक है, चल रहल है। कथि करबो? अच्छा अच्छा बढ़िया बात। बैठा बैठा। कतौ सवारी है की? नहीं नहीं कतौ सवारी होतो नहीं ते घूमे फिरे। अच्छा अच्छा भऽ गेल भऽ गेल, चाय भऽ गेल। केना है हो? एगो बजबो ने करै छै। ठीक छी ना? केना बसतो? विदेश जे रहै छै मोटका मोटका ढोआ कमाइ छै, केना बसतो से कहा ना। कमा के अले त हमरा तोरा थोड़ी चिंतो। हां इहो बात तू ठीके कहि रहल छ। हां देख जे सब विदेश जेतो ने उ सब बिजी भ जेतो। तोरा जे घरे होतो त ओकरा दोसर दुनिया कुछो नहीं बुझतो, सब अपने में। नहीं अहाँ के बहुत दिन के बाद देखलियो। आ देखबे केना ने, विदेश में रहै छी। हां हम रहै छी ओतऽ। देख त कहली अहाँ के। भैया चाय बनलो? हां भऽ गेल। जल्दी बनावा ना, हमरा कहीं बाहर जाए के छै की। हां भऽ गेल भऽ गेल। ठीक है तो रुका ना। देखियो ला चाय बन गेलो तास हो गया। ला गरमा गरम चाय। विदेश जगह तो नहीं होता, अपन नेपाल में जे मिले से पिया। अब पिए ना कम से कम तब ने कहबो। करबो विदेश में तो स्पेशल पीत होगा नहीं। लेकिन से का भैया, लेकिन केहनो हो तो विदेश से अच्छा। विदेश में हम सब लिप्टन पी चलिए में एगो अलग से चाय पत्ती डाल डाल के। अच्छा अरे तो तू पूरा हॉल अच्छा से बना के देला है। हम सुन क्या नहीं गेलियो केना पीछा नहीं से पीछा। आ देखै छो ने चाय वाला तो देखै छो कहां से कहां पहुंच गेल। हां से तो है, बुझले बात सबके। लेकिन एकटा बात हमरा नीक नहीं बुझल। प्रणाम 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 प्रणाम। की बात? बहुत बढ़िया। बैठा बैठा। चाय ता है कि नहीं घट गेलै? बना पड़ते बना पड़ते। त कनी जल्दी करा। हां थोड़ा कनी बाहर जाए के है। एकदम एकदम। तुरंत की छै बौआ, कहिया आइले तो? हमरा आइला 2 दिन भेल। आयो सुन लिया कि मोदी आयल छल जनकपुर में, कुछ पैसा उसा मिल लिया। हां हां आयल छलै कि अहाँ बुझा नहीं आयल छली ने तहिया? बहुत पैसा देलकै कि लगभग कहै छै 1.5 करोड़ कते इंडियन रुपया देलकै। हम सुनलिए से ओ जनकपुर के विकास के लागे कतबो देलकै। नेतवा सब होबा देतै तब नहीं, रुपया से होय छै सब बांट लै है। तो से बात उ अलग बात भेल, उ अलग फेज के बात भेल। लेकिन देलकै तो यदि ओते सही सदुपयोग होय तो जनकपुर के विकास होते कि नहीं से कहते। हां अगर वो पैसा सही ठाव में जाए लगायल जाए तो बहुत विकास होते जनकपुर में। आप देखियो विकास से होता है कि स्वर्ग भारत है। अरे तोरा चाय बनावे से त फुर्सते न हुआ, विकास में जाबे चाय कखनी देबे से कह। भऽ गेल भऽ गेल। दादा एहन बात न कहियो, उहे चाय बेचे वाला मोदी रहे अभी इंडिया के प्रधानमंत्री बनल छै। हां बुझाइए तो हम नहीं प्रधानमंत्री त गृह मंत्री जरूर बनबे। केला मजाक करबै सा भैया? चाय देना हमरा कनी जरूरी है का त बात न बुझ रहल छै। भऽ गेल भऽ गेल। ई छोड़ा मोड़ा सुन दे हम गप में सीखब। से तू कहिया 10 लोग में बैठबे करै छा, चायो पिए आबै छा त अकेले पी लै छा, चुपे चाप चल दै छा। राजनीति का हमरा जानला से कोन ताल्लुक से कह? हम अपना पेट के जोरू आ कि ओइ राजनीति के जोरू? से भेल है। अब तोहर वो तो सिद्धांत उ भेल। लेकिन आ कहै छी तो कहै छी मोदी अलै त कते दुनु रुपया देलकै। एको गो नेतवा दोसर के हाथ में जाय देतै? कता गेलै विकास आ विकास? नहीं त नहीं जा देतै से हमर तोहर कमी कमजोरी है कि नहीं? हमर तोरा त आवाज उठाबे पड़तौ ने। हैं आवाज नहीं उठेबो त भेतै? कथी आवाज उठाओ? कथी आवाज उठाओ? सही ठाम में प्रयोग होते। आ एते रेडियो एफएम सब कहै छी आवाज नहीं जाय है त भेल है तो ओइ तक आवाज त पहुंचाबे पड़तौ ने। दुखरान। हां भैया। अरे चाय में चीनी कहां छलवा? चाय में चीनी नहीं छलवा? दौड़ बोड़ बकला चीनी। ला ला जा चाय त पी लेला। आ पी लेली तै से तोरा मतलब भेलो कि हमरा मतलब होय? अरे तो चीनी दे ना। चाय पी ले तो चीनी। चाय पी लेली एकर मतलब की? तो चीनी दे ना। चाय पी लेली चाय पी लेली। दै ला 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 मम्मी के देना ढौआ नहीं। कथि में धऽ दियो? कथि में धऽ दियो? तो चीनी ला ना। ला जा चीनी तो फेंक लेलह। अरे बा एकरा किछु भऽ गेलै की? ई की भेलै? दूध में तो कुछ नहीं छलिए। ना करी है चाहता रिएक्शन कर दे। दूध को शंका लगी। भाग माय भाग माय भाग भाग भाग। हैं दुकान वाला कता चल गेलै? ए दुखरा अरे कता भागे छे? अरे सुन ना सुन ना उठ गेलै नहीं उठ गेलै किरा। ए तो सब कता भागे छा? ए दूध सा भी उछल देले। कता भाग जा तो सब? कथि बसरा आय हो ए तो सब कता भाग गेला? आय रे बा केना कथि भाव छौ तोरा? तो त केना ने केना कर लागल छल। ए हमरा कथि होय? तोरा देखली उल्टी उल्टी आइ ते कारी बुद्धि त हाउ नै कहै छै पढ़ल लिखल छै। तो हमरा चाय में चीनी देले हा? चीनी त नहीं देने छलो। चाय में चीनी देलियो अलग से देलियो। हां त अलग से देले त वहे चीनी मिलबै छलियै या की? आइयो ते नै मिलबै चीनी। उ अंगरा पंगरा के चीनी मिला मिला मिलाबी है। अरे बूढ़वा अरे तो की कहै छै त ठोठ में हाथ घुसिया के मिलाओ आ कि चम्मच पेट में ढुका। बुद्धि तू त सब के दिमाग खराब क के ध देलऽ। आय चीनी मिलाबी छला तू त की? हम कहले हमरा दूध में कुछ भ गेल है सब दूध हम फेंक देलिए। पारी छे त दिमाग तंत्र राख केकरा की जरूरी छै बुझले बउआ? नहीं त व्यापारी तोरा बुते कर ले होते। भगवान हां हमर 500 के दूध छला सब सब बर्बाद भ गेल हमर। जोन आदमी